सुन पगली गे पागल कहे या जवान। जानू तू छोड़ि देली तू हमरा, कहियो तोरा नहि बिसरबो हम, से बात बुझ ले तू। लगता कि जहर खायब नाता मार जायब, लोगवा के सुनी सुन ताना, सुन पगली गे। आरो ई लगै छै जनरेटरा रहै, ई छौड़ाके आवाज हम कि जहर देखै छी वएह छियै गो। ओकरा की छौ दिमागमे नहि छौ बाबू, जेना पागल लोग बजैत रहै छै। सुनी देखी देखी की सब बजै छै। सुन पगली गे पागल कहे या जमाना, लागत कि मर जायब ना त जहर खाके, लोगवा के सुनी सुन ताना। भोरसँ कहलियै छौड़ाके खाय लए, से भोरसँ नहि खेलकै। आ कोनो ठिन बॉलमे कोनो ठिन बैठ रहै छै, गूँह मूत रह गन्दा फन्दा रह, कोनो फरक नहि एकरा पड़ै छै। की दिमागमे छै नहि छै थाहे नहि भेटै छै, उल्टे टोपी लगा लै छै। आ जेना कते दुख विपत्ति पड़ल छै, मन मारने छै, केहन के बैठल छै। पागल कहैया जमाना। हे रे बौआ रे, हे रे जनरेटर रे, तोरा की भेलो एहन दशा लगै छौ रे? कथी होइ छौ तोरा रे? नहि खाइ छी, नहि ककरोसँ बजै छी, नहि हँसै छी। हँ ई मच्छिनहा नहि तऽ आबि कऽ रोड राड पर गरकि जाइ छै। की भेलौ? कोनो चीज होइ छै ने तऽ लोक बापके झपसी नहि कहै छै, मायके कहै छै जरूर जे हँ गे माय, हमरा ई चीज भेलै, ओ चीज घटलै, कि ई चीज हमरा समस्या पड़लै। लेकिन तू कहै छी एको बेर? हँ कोनो ठिन गरकि जाइ छी, कोनो ठिन किछो करऽ लगै छी, देतै उनटे टोपी, देह हाथ सुखि कऽ हवा भए गेलौ। हमरा घरमे दाना नहि छै, एहन गति जे छौ। माय, दानाके बात करै छी तू गे? गे माय, दाना दाना तऽ खाइत माय तीत लागै छै माय, तीतोमे महा तीत लागै छै माय। आब की कहबो हम तोरा खोलि कऽ? खेबही नहि बौआ तऽ केना कऽ जीबही? दे देखी तऽ जेना लगै छै कहिया कतऽ के रोगी बेमारी तेहने दशा लगै छौ। हमरा नहि कहबी तऽ हम बुझबै केना करो? सब दुखके दबाइ छै बेटा दुनिआँमे, तू हमरा कह ने। सुखायल जाइ छै माय, तऽ हम तोरा की कहबो कहि कऽ? तोरा कहिए कऽ हम की करबै? तोरा भेलौ की? हैं हमरा कथी हेतै माय? जर बोखार लगै छौ? नहि, जर बोखार नहि। माथा दुखाइ छौ? पेट तेट झरै छौ? आ छोड़ ने माय, हमरा किछो होइ छै तोरा कोनो मतलब नहि। हमरा से टेंशन हमरा कुछो नहि सोहाइ छौ। हमरा एहि दुनियामे कहबी ने माय बाप कतऽ के छै, कुछ ने अखनी हमरा देख रहल छु नजर सामने मे, एकेटा हमरा वएह टा नजर मे आबै छै माय। अरे तोरा नजर मे की देखाइ दै छौ? भूत आबै छौ कि की आबै छौ? ले कह तऽ हमरा। गे कहै छै भूत भूत लगतियै ने माय, अपने से दौड़ के जैतियै धामी लऽ। दुख हेतियै ने गे माय, दौड़ के जैतियै डॉक्टर लऽ। ई तेहन दुख या तेहन भूत छौ ने माय। बाप रे। बात करै छी तू माय? कोन? माय हवा एलै एलै, देखी माय। कथी एलै रे? माय हवा एल छै माय, हम जाइ छियौ, हमरा शोर करै छै माय। के शोर करै छौ रे? अहाँ। हे रे। आबै छियौ माय। अरे सुन न रे, के छौ तोरा शोर करे वाला? कतऽ आबै जाइ छी? छियौ माय, हमरा छोड़ न गे। कतऽ छोड़बो न? पहिने हमरा से बात कर न रे। देखी तऽ कतऽ चललै ई। गे छोड़ न, तू जो न अंगना। कहाँ ककरो देखै छी? हमरा बोले न छै, हम जाइ छियै अखनी, हमरा बोलेलकै, तू जो न। चल हमहूँ जेबै, चल तऽ। कतऽ तू कहै छी चल गे? चल हमहूँ जेबै। ले चल, जते कहै छी तू तते चल। लेकिन माय हे, लेकिन देखै छी ओ हमरा ओ बोला रहल छै, हमरा ओकरा से आबऽ दे बात करके, तब जेबै हम। भरिसँ छौड़ाके भूत लगै छै तब ने छौड़ा कहै छै जे हमरा बोलबै छै, आ ककरो ने हमरा नजरिमे ककरो देखबे ने करै छियै। हे रे। आब कथी कहै छी तू हमरा? कथी ने कहू, चल घर। हमरा 2 सेकंड बात करके आबऽ दे ने हमरा, तब जेबै जतऽ कभी ततऽ तू माय। नहि करबै एको सेकंड, चल घर पहिने। घरमे हमरा छै ने लगबै बुझबै, चल चल तोरा लए जेबो। तू छोड़ि दे ने माय, हमरा तोरा जा दे। धामी ओझा लए जेबो, जतऽ हेतै ततऽ हम लए जेबो, चल। तोहर भाँज बुझि गेलियै। नहि, हमरा आबऽ दे ने 2 मिनट मे। एको मिनट ने छोड़बो। बाप रे बाप, जुलुम होइ छै। जमान बेटा हमर गारत भए गेलै गो बाबू सब। चल चल टग जाइ छियै, कथी लए मना करै छी? दिमाग नहि काम करै छै एकरा। लगै छै कि जेना भूत लागि गेलैए, बेहोश भए गेलै। जाइ छै बुढ़बाके आनै लए बोला कऽ। गौ नहि कहबै तऽ नहि बनतै। जाइ छै बुढ़बा लए पहिने। लोगके लगै छै जही मना होइ छै तही दाना ढुकि जाइ छै। गाड़ी कोन, घोड़ा कोन, जेना ककरो खेत हम घेरने छियै, अलानी परती छियै कि की छियै, था छै। साँझमे के आबै छियै एना आ भोरमे भए जाइ छै ओना। जेहो 10टा आम फड़ल छै तकरो कतऽ कतऽ ताकऽ ककरो घुरै नहि छियै। छै सुरता जे केना करबै। की करै छै एहिठिना? हैं, कते औनेलियै ये, ताकना घुरै छै चारू भरा। जी मन अंगनामे उड़ि गेल छै। हमरा रहै के नहि मन जे भागि जाय। मेजबानी करै छी। की भेलो तोरा से? जब अंगना देखबै तब ने पहिने। हैं, अंगनेमे हमरा पेट भरि जेतै? ए, साँझमे के आबै छियै एना, भोरमे भए जाइ छै तेना। एहिमे लोक ढुकतै तऽ रहतै कुछो? चलन देखन जरनेटरा के की भेलैया। भेलो की? फेर नहि खेलको आइ? नहि खेना छै। मरतौ सार। कहै छौ पेटमे चालियो ताली छै, एकटा आनि कऽ देबही हेल्थ पोर्टसँ गोटी, नहि होइ छौ। खेबे नहि करतै तऽ ओकरा देहमे लगतै कतऽसँ? गेल रहौ कतहु से? गेल रहे ओ ने धारा कता बैठल रहे ओ अपना खेत लऽ गेलियै तऽ ओ दए कऽ एकदमसँ बैठल यऽ, कानैए, गप करैए, ककरासँ बजै नहि बजै। आ कतबो पूछै छियै तऽ कहै छै कि हमरा बोलबै छै, हमरा बोलबै छै। चल तऽ देखिए की भेलै। चल, की कहियो तोरा और के, एकटा काम करतै से नहि होइ छै। आ घर चल तऽ बाहर चल, असगर आदमी हम खून की भए करै गेलियै हम। छियै? आँय, पायल, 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 पायल। दिमाग खराब कए कऽ छोड़ि देलकै। कोना छौ? ओसरा तऽ सुतल रहे। पायल। जय जनरेटर रे। पायल। जय। कथी लए ओना करै छौ? उठ, उठ ने, उठ ने रे। उठ ने बौआ रे। देखी, देहमे किछो नहि छै गो। गो कंठ के हार देखिए ने दासा। की भेलो रे? की भेलो? कतऽ गेल रही? की भेलो? किया ने बजै छी रे? बज ने बरे। पायल। हाँ? पायल। ककर पायल लए कऽ भागली? पायल। पायल कहाँ? आ पायल के चोरबऽ लगली तू? पायल गो। कहाँ छै संग? की पायल पायल कहै छै? की पायल कही ने रे। संग तंग मन लेना। संग में पिन्है छै से पायल? नहि, उ पायल। अरे तो नहि गे, पूछही ने कोन पायल कहै छै। पायल। पायल कहै छै कि पागल कहै छै, की कहै छै? रे पायल। हे रे जनरेटर बेटा, अरे कह ने हमरा बाबू, कथी कहै छी? पायल। आब ले, कहै छै पायल पायल। आब टांग मे पिन्है वाला पायल छियै कि ककरो नाम छियै कि कथी छियै? कहतौ तब ने। वएह पायल, हमर पायल। बज ने बेटा रे, नीकसँ कह ने। पायल, पायल। कथी पायल? पायल। के छियै उ रे? के छियै उ? बजै ने किया छी? पाजल। पायल के ककर? ओकरे पायल छियै? बाबू, पायल। ए मौगी छी तोहर छियऽ? रे तू कह ने, ओकरा की भेलै? कते देखै छी निहार निहार कहै छै। पायल। पायल ओकरे रहै, तू लए कऽ भागलही? हमर पायल। तोहँ की करबही पायल? पायल। हे, ई बता भए गेलौ सार। एकरासँ पूछही जे कोन पायल, की भेलै, आ तब हमरा कह, नहि तऽ हम मारि कऽ फेक देबौ एकरा। बौआ हे रे, कह ने। आब चलि गेलौ पापा, तोहर बाप चलि गेलौ। आब हमरा कह, दिलो बात हमरा नहि कहबी तऽ ककरा कहबी? की भेलौ, कोन बात छै, की छै, सब हमरा फुटा कऽ कह, तब हम बुझबै। ने ई पायल हमर जान प्राण छलै माय। एकरा साथ हम प्यार करै छलियै माय। एहि वृद्धा अंतिम फागुनमे बियाह करि लेलकै माय। हम जीबो, हम मरि जेबो पागल भए के माय। किछो भए जेतौ रे। उठना, उठना, उठना रे। तऽ से सना जे रहै तऽ पहिनेसँ नहि बजै लए, नहि कहै लए? आँय, कुछ दुनिया संसारमे माय हमरा नहि देखाइ दए रहल छौ। कुछो नहि फुरै छौ माय। मती आ पागल जोगा करै छौ हमरा। आब तऽ ओकरा बियाह भए हमर पायल बियाह कए लेलकै माय, हम केना जिंदा रहू? कहलको कुछो बुझलिही? हँ। की कहै छौ ले कहता। कहलकै जाउ जे पायल नाचे छौड़ी क हँ तकरा से ई कहै छै लव कहै छै कि प्रेम कहै छै। हँ हँ कही ने। सएह करैत रहै। अच्छा। ओकर बियाह भए गेलै 29 गत फागुनमे। हँ। तऽ तही खातिर ई मरै छै, टेंशन होइ छै, पागल होइ छै। आब केना करबै? बौआ हेरो, आब एकटा बात कहतऽ, तोहाँ बुझैवला छी, कोनो बेदरा नहि छी। आब मानि ले ओकर जकरासँ तू प्यार करै छलही ओहो जे कनियो करितियो तोरासँ, तऽ ओ आइ काल्हिके युग केहन छै, जब ओ करै छै लड़की आ लड़का दुनू जे करै छै तऽ दुनू बराबरमे रहै छै। आ ओ तोरा छोड़ि देलकै, ओ प्यार कए लेलकै, दोसर सङ्गे बियाह कए लेलकै, तब ओकरा माला जपनासँ तोरा कुछो हेतौ पायल पायल केलासँ? तऽ आब केना करबह? ओकर तऽ कोनो उपाय लगबऽ पड़तै ने, एहिना रहतै? तोरा तऽ तुरते भारी बुझा जाइ छौ ने। दुनियामे जते बेमारी छै सबके इलाज छै। आब इएह रहि गेलै, इएह करऽ पड़तै। एकर मन भेलै जे बियाह करी, तऽ ओहूसँ सुन्दर लड़की जे मोबाइलमे पायल पायल कहै छलहुँ, मुँह कान तऽ बैठ गेल छै। आ जब ओहूसँ नीक हम फर्स्टे 7 गोटे बैसाखमे जे एकर बियाह कए दियै तऽ नीके छै आओर बढ़िआँ छै। नहि भेलै? तऽ ओहूसँ नीक जे छै ने तोरा हम कए देबौ। हे देखी, हे देखी, हे देख। आब की करबै? हम की करबै? कए बेर ने कए बेर खसै छै, उठबै छियै, कहुना ने करै छै। बौआ रे जनरेटर, हे रे। नमस्कार। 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 हम ई अहाँ सबके कहै छी दर्शक महानुभावसँ जे हमसब बहुत दिनके बाद वीडियो बनाबै छियै, आ हम सारा दुःख तऽ अहाँ सबके कहिकऽ सुनेने रहियै, ताहि दुआरे अखनी छोटे छोटे वीडियो बनाकऽ हम डालै छियै। अहाँ आरके अगर देखबै तऽ लाइक करब, सब्सक्राइब करब, कमेंट करब, आ जे जतऽसँ देखैत हेबै, कोन जगहसँ देखै छियै अहाँ, ताहिठामसँ कमसँ कम एकटा कमेंट कमेंट जरूर भेज देबै, भेजैत रहू, ताकि हमरो सबके ई हेतै जे वास्तविक बात हमर फलना जगहसँ फलना आदमी देख रहल छै। ताहि दुआरे हम अहाँ सबके कहै हौसला बढ़तै सर, अहाँ सब कमेंटमे देबै, जते कमेंट देखबै तते हौसला बढ़तै हमरा सबके ई टीम चालू करबै अगाड़ी। तब मन लगतै करैत, खूब मन लगतै। मन लगाबै वाला अहाँ सब छै, अहाँ सब मन लगाउ, हमरा सबके करे वाला छियै।